अथी भेलै से एते पानी में हम बड़ा ऑपरेशन में मोटरसाइकिल पर चारि गोरा से लादि कऽ हमरा लऽ गेल। आ तऽ सब मुखिया जी कहलक तखन तऽ अखन गिट्टी कतऽ से गिराब हो गेल, पानी पूरा हो गेल, कहाँ से रोड गिराब से कहै मुखिया जी। आ पाँच गोरा से हमरा अथी मुँह लगा कऽ लादि कऽ ओहि पार हमरा लऽ गेल। सरकारी रोड नहि छै, ई प्राइवेट छै। ना, ई 10 करी सरकार सरकारी देल गेल छै। की कहबै, हमरा सबके जे मुखिया सबके जितौली, हमरा सबके एखन तक एको गो रोड नहि देल छै, से रोडके व्यवस्था छै तभी हम सीधा देख सकै छी। एहिठाम से आगा 8-10 घर सेहो अछि आ हुनका सबके आबऽ जाय के रास्ता ई देख देख सकै छी जे हिनका सबके खेत दने आबऽ पड़ै छनि, आड़ि पर रास्ता पकड़ि के आबऽ पड़ै छनि। तऽ की ई सब मानव नहि अछि? हिनका सबके लेल कोनो सुविधा नहि हेबाक चाही? अपने सब देख रहल छी मिथिला दस्तक। बता दी कि बिहार पंचायती चुनाव 2021 के आगाज भऽ चुकल अछि। चुनावक लऽ कऽ हम धमगज्जर पंचायती कार्यक्रम के तहत मधुबनी जिलाक रहिका प्रखंड अंतर्गत मलंगिया पंचायत पहुंचल छी। की नाम है? की सब चाची अहाँ सबक लेल व्यवस्था छै ने? हमरा सबके ने सड़क एते पानि भेल कतऽ आ सर घरो दुआर नहि हमरा ओते, ई दू बेर वार्डो पार भेल, हमरा ओते कुछ नहि। चाची हमरा बजा के लौलथि है जे हिनका रास्ता नहि छनि, तऽ हम अहाँके देखा दी जे वाकई में एहिठाम रास्ता नहि अछि। मुदा एहि रास्ता के बारे में हम जानकारी लेबऽ चाहब जे ई रास्ता सरकारी छै या निजी छै? ना, ई 10 करी सरकार सरकारी देल गेल छै। तऽ मुखिया जी के नहि कहलियनि जे एहि रास्ता के बना देबऽ के लेल? नहि, मुखिया जी आबि कऽ चलि गेलखिन, माने अपन दिया दे ई नहि छोड़ै छथिन आ आगुओ नहि। सरकारी हमरो नहि छै सबके यौ, सरकारी रोड नहि छै, ई प्राइवेट छै। दस्तरी में लिखल छै? लिखल तऽ छै, जमीन कते के नहि छै, 6 धूर। तऽ जमीन जे छै लिखल छै, तऽ ओ लिखल छै कि नहि से कहू। लिखल छै 6 धूर, लेकिन जमीन 6 धूर खेत करते नहि छै, नहि छोड़ै छै, नहि रास्ता बनै छै। मामला पर तऽ और फसल छै ने? हँ, तऽ रास्ता तऽ जखन जमीन छोड़ि देतै तखन रोड बनि जेतै। अहाँ की कहऽ चाहै छी? हम कहऽ चाहै छियनि किछो नहि, जकरा कहै हन सुनै छथिन। 10 करी हिनकर, हमरा सबके एकरो जमीन है बीचेमे, हमर बेटा बोनमे रहैए आ ई पानि होइ हन तऽ चाहे जमीन हिनकर हुअनि या जे जमीन हिनका सबके लेल रास्ता के लेल 10 करी देल गेल छै से तऽ ओहो गछलथिन हेँ, मुदा हुनकर जमीन कहै छथिन जे 10 धूर जे छै से हिनका जे छै से आओर जगह आगे हेबाक चाही या पीछे हेबाक चाही। मुदा जन समस्या के देखैत जे हिनका सबके छै पानि मे हेल कऽ आबऽ पड़ै छनि, तऽ ई दुर्भाग्य अछि। संगे जे केओ मुखिया बनता या अखन मुखिया छथि, निवर्तमान मुखिया छथि, जे पिछला साल पिछला 5 साल हिनका मौका मिलल ने, ओ मौका मौका ई सब गमा देलथि। मुदा हम और जानकारी ले। की नाम है जी? की कह की कहऽ चाहै छियै? की कहबै, हमरा सबके जे मुखिया सबके जितौली, हमरा सबके एखन तक एको गो रोड नहि देल छै, से रोडके व्यवस्था छै तभी हमसब। इन्दिरा आवास एगो देलथि हन तऽ बुढ़िया मरलै तऽ आधा पाइ गेला, आधा पाइ मिलला, बस बात एतबे। मुखिया जी घुरि कऽ नहि अबै छथि? नहि, कहियो नहि घुमि कऽ कहियो अबै नहि छथिन। घुरि कऽ आयल हन कोनो। मुखिया जी कहियो नहि आबै जीतल हन, जीतल गेल हन से आब कहियो नहि नहि अबै आयल। छथिन मुखिया, कहियो नहि घुमि कऽ आबै छथिन। नल के लिए कहलियै जे सबके नल बैठले हन आ हमरा नल आरके के नहि लिए बैठलनि। कहलियै जे नल एक दियौ हमरा वएह सबके, तीन रस्ते घर मे लेल हम नल नहि बदल देलथि हन। नहि बैठल। नल नहि देलथि हन। कका, हमरा हुकुम है, जहन कहबै तखन घर जाके गैर दहक। अथी मुखिया के सरपंच के कहबाक गड़बै छै। सर के चलियो कनि देख। अहाँ सबके सेहो नहि मिलल है? कुछ नहि। आउ, कुछ गोटे और सब छथिन, हिनका सबसे जानकारी लऽ लै छियनि। उम्हर से जानकारी। सुधीरा देवी। की सब मिलल है? कुछो नहीं मिला हमरा से, कुछ सरकार नहीं देने है, ने रोड देने है, ने कथी कहे है। बॉल एगो खाली सरकारी बॉल टांग दे सरकार। कुछ कथी देलक अहाँ सबके? कुछ देलक? कुछ नहीं। नल नहीं देलक। कहलियै ने जे मुखिया जीतल के अखन गोर लागे मुखिया आबै है, हैं? अखन मुखिया गोर लगे है आ मुखिया जीत जाए तऽ मुखिया अपना अपना घर भऽ जाए, भऽ गेलै। मुखिया जी के जी कहलियै ने जे हमरा सबके सड़क नहि अछि, कहलियै घर तऽ नहि कहलकै अछि। अलाउड नहि है एम्हर रोड बनऽ के, से कहै मुखिया सरपंच, से कहै। घर के लेल, घर के लोग यहाँ के दू तीन महीना वोटर लिस्ट में नामे नहीं भऽ गेलै। नाम जोड़ाबै ला प्रयास नहि केलियै से? करै छियै तऽ अबै अपन अपन जोड़ा ले, हमर सबके छोड़ि दे, जे मुँह करे जोड़ा ले, छोड़ि दे। यहाँ सब दू गो तीन गो धिया पुता है हमर सबके, तऽ कथी कहै, एगो के नाम ज्वाइंट भेल, एगो के है, दू गो के हेबे नहि। ओहि लए कहै छियै तऽ कहै ओ हेबे नहि। आब जनगणना होत तब। भऽ गेलै आर कुछ बहुत बड़ा जनसमस्या अपने सबके देखाबऽ चाहै छी। चलू तऽ पुरुषांत तक देखी। एहिठुमका जे स्थिति अछि, खास कर आवागमन के जे माध्यम अछि, अहाँ सब देख सकै छी जे ई गहिरा वाला जगह अछि। एहि गहिरा वाला जगह पर ई सब केना अबैत हेता। हम तऽ कहबनि जे ई सब देखाबो जे एहिठाम बरसात के समय में कते पानि रहैया। हॉस्पिटल भर्ती भेलै सबटा पानी में हमर ऑपरेशन में मोटरसाइकिल पर चारि गोरा से लादि कऽ हमरा लऽ गेल। आ तऽ सब मुखिया जी कहलक तखन अखन गिट्टी कतऽ से गिराब हो गेल, पानी पूरा हो गेल, कहाँ से गिराब से कहै मुखिया जी। आ पाँच गोरा से हमरा अथी मुँह लगा कऽ लादि कऽ ओहि पार हमरा लऽ गेल। आ मुखिया सब कहै छै, पहिने के कोन फायदा भेलै? कुछ सुखे नहि है मुखिया सब। अहाँ सब सीधा देख सकै छी, एहिठाम से आगा 8-10 घर सेहो अछि आ हुनका सबके आबऽ जाय के रास्ता अपने सबके लेल हम देखा दी। थोड़ा कैमरामैन थोड़ा नीचे कीजिएगा। ई देख देख सकै छी जे हिनका सबके खेत दने आबऽ पड़ै छनि, आड़ि पर रास्ता पकड़ि कऽ आबऽ पड़ै छनि। तऽ की ई सब मानव नहि अछि? हिनका सबके लेल कोनो सुविधा नहि हेबाक चाही? कुछ नहि, कुछ के सुविधा हिनका नहि। सबके लेल सरकारी व्यवस्था या सरकारी फंड नहि हेबाक चाही जे हिनका सबके लेल 5 फीट के चौड़ाई में रास्ता हेबाक चाही ताकि ई सबके बाल बच्चा सुरक्षित रह सकन। एहि पंचायत के लेल ई वाला जगह सबसे बड़ा कलंकित करऽ वाला जगह अछि जे आधुनिक युग में भी एहिठुमका लोक के जे छै से ई परेशानी छनि।